भौजी, ये भौजी। हाँ ये बौआ, के बात? खाना पीना भऽ गेल? खाना पीना तऽ अभी नहि भेलै। अहाँके भऽ गेल? हमर कहाँ भेलै, मौगी तऽ गेलै हन सागे तोड़े लए। आब साग तोड़ि के एतै, कखनी चूल्ही धनकेतै, कखनी खाना बनेतै नहि बनेतै से नहि जानि। ओ साग तोड़े गेल हँ? हाँ। की कहू बौआ, ई ठंडी में माथा बड नोचे है ये। ये माथा नहि नोचै है, ढील भऽ गेल हेतै, नहि तऽ लीक भऽ गेल हो। ढील लीक भऽ गेल होतै? हाँ। कनि ताकि नहि दिअ। बैसू ने तऽ। बैठू। बैसू, अहाँ ताकि दै छी। हम बैठू ने। की कहै छी, अहाँके भैयो जनी रहै है घरे नहि, की करू अकेले? कखनो करै छी आ खा लै छी एको। बुझिए, खोलू केस के। बाप रे बाप, आये भौजी। की यै? अहाँके केस कते बड़का है ये, आँय? उ तऽ कुमारे से है। तऽ अहाँके बाप रे बाप, कहली की किए भौजी? साग जे करत ने घरवाली, हाँ। तऽ दऽ जाबे कटोरी हमरो। नहि जाइत रहै छै अकेले कतौ, नहि नीक लगैत रहै है। अरे। अहाँके घरवाली जे जाइ है साग ताग तोड़े ला कनिया, तऽ हमरा कहबो नहि करे कि चलो दीदी, दुनू दियादनी तोड़ि के लाबै छी। ये उ मौगी देत, उ मौगी देत, नून तऽ देबे नहि करत, साग कतऽ से देत हमर बहु भुटिया? आँय, केहन भऽ गेलै? हम कहै छी छोट दियादनी कुछो करै छी तऽ पठा दै छियै, लेकिन ओकरा उ जेना बुझा जे छी जे हमही छी। आइये भौजी। की? भैया के किस्मत कते नीक छलै जे अहाँ सन के सुंदर बहु मिललै। एकटा हमर किस्मत कते जड़ल है जे भुटिया मोगी हमरा कपार में सटि गेल। कैला? भुटिया मोगी कपार में सटि गेल। की भेल छै आँय? देख नहि भुटिया छै एक मोगी? रत्ती गो के बंठी है, आँय, जेना बुझाय कि मूसा के बच्चा है तेना लगैत रहै। हमरा तऽ एको नीक नहि लगै है, नीक नहि लग, मन करे कहिया मौगी के हम छोड़ि आब दी। तऽ कपार में सटा गेल तऽ आब कथी नीक लागो चाहे नहि लागो, अहाँके तऽ ओकरे साथे रहै के या। एह, आँय? हमर जिंदगी नर्क बना देलक। एक तऽ बुझियौ अगुआ के नीक नहि होतै, आँय, जे फोटो देखलकै तऽ फोटो में जेना लगै कि 5 हाथ के लंबा है। आ एकटा अहाँ भैया के देखियौ, अते सुंदर घर वाली छै तैयो छोड़ि छोड़ि के हमेशा बाहरे बाहरे रहैया। कखनो ओन्नी, कखनो ओन्नी। कखनो तो जो कहब घर में रहू, कनि खाना पीना खा लू, कखनो जो आराम से घर में बैठत, बाप रे, हमरा तऽ शौखे सिहनता लगल रहि जाइया। अरे अहाँके तऽ हमरा नहीं तऽ सिया चाही आ अहाँ नहीं तऽ बहु हमरा चाही, लेकिन की कहै छी, भगवान के शायद किस्मत में लिखले नहीं छै। अहाँके मिल गेल भुटिया, हमरा मिल गेलै जे हमर किनको फिकरे नहि है। तऽ खैर, की करबै, सबटा किस्मत के लिखल होइ छै। अब तऽ बदलि नहि सकै छी कोइ सामान नहि कि जाकऽ बदलि लिए। नहि। ताहि दुआरे हम झेल रहल छी, की करू? आँय, डील मिलैया? ए तते ढील फड़ल है, देखै छै जेना बुझे एकदम गुच्छा के गुच्छा है कन। सब दिना के एगो ताकि पर ताकि एगो देब ढील ने है चढ़ल। सब दिन एगो एगो मतलब ताकि ताकि देब तऽ ढील खतम भऽ जेतै हमर कि ने? हाँ। आब छियै अहाँ तऽ के हमरा कऽ देतै, के माथा हाथ कऽ देतै, कनि कहियौ तऽ? आँय, कोइ ननैद तऽ है नहि जे ओ सब ढील तिल ताकि देतै। छी तऽ एगो दियोर दुलरुआ, तऽ ओहो नहि करबै? हाँ हाँ। तब तऽ के करैत? अहीं ने करबै ई सब। भौजी। की ये? एगो बात कहू? की कहू ने। हम केहन लागै छी अहाँके? केहन लागै छी? बड नीक छी तऽ। नीक लगै छी? हँ, बड नीक छी अहाँ। देखियौ। की भेल? आ हमर बहु ओतेक अथी है, खराब है, भुटिया है। आ ओकरा हम नीके नहि लगै छी। ओहि भुटिया मुगी कहाँ नहि नीक लगै छियै? नहि। गै मियाँ, गै मियाँ। हट घड़ी बुझियौ, एक तऽ अपने पिया लागल है आ हमरा दूसैत रहत। से अपने देखा है और अहीं के दूसैत रहै है? हाँ। देखो तो। हमरे दूसैत रहत रे बहु। देखो। पता है भुट्टी मुगी के खुट्टी में बुझ रहे है बउआ। घुट्टी में, घुट्टी में, भुट्टी मौगी के घुट्टी में बुझ बुझ रहै रहे है। है, हाँ। तऽ से है भुटिया मौगी के घुट्टी में बुध है। की करै छी ए? की करै छी? की करै छियै? देखै नहि छियै? आँय? कथी करै छियै? ढील हेरै छी। हम चलि गेलहुँ हमर साग तोड़ै लए, तो एते सुझाइ छौ ढील है नहि? आँय? कथी करियै भौजाइ, ढील हेर देली तऽ की की भऽ खिया गेलै? देलियै ओकरा, हमरा घरवला के? ये कनिया, एना किया बजै छी अहाँ? अहाँ लग सटल या तें। हमरा लग सटल है? हाँ। आ ढील ताकि देलकै तऽ कथी भऽ गेलै जे अहाँ एना हम बजै कहै छी छियै? ताकै लए, से हमरा नहि ताकै छै। हम तोरा अहाँके किया ताकै ढील ये। हेरबो? ते तोरा किया हम ढील हेरबो गे मगिया? तोरा किया ढील हेरबो? एकरा किया हेरै छी तो? ई हमर भौजाइ लगतै तें तोरा हो हेरबो। जाइ लगते तें। हाँ, हम तोरा नहि हेरबो। ये कनिया, अहाँ जहाँ से अहाँ नहि सोचू, बुझलियै कि ने? आ ओते तमेश के नहि बाजू, नहि तऽ बाजल हमरो होय है कि ने बौआ? देखलियै अहाँ अहाँके किछो कौन खिया छै? देलियै नून पढ़ा के? है, हम कथी खिया देब? तें अहाँ लग आबैया। दियो रहै तऽ हमरा लग नहि, केकर लग अहाँके जेतै? बात करै छै, हमर बात करबे नहि तऽ करै छै। भौजाइ छी तऽ बात नहि करतै? आँय? तऽ हमर नहि ई करतै खाली घर वाली के करतै एको भौजाइ रति छियै देखियौ तऽ एको रति जोड़ी मैच करै है देखियौ तऽ देखियौ तऽ मैच करै जोड़ी है देखल जाइ छै जोड़ी देखल जाइ छै तऽ ओहि कथी गाड़ी देखियौ गे? कथी देखियौ ओहि गाड़ी की चलतो आँखि में तऽ अगुआ ने केलकै हम तऽ जयमाले पर से भागैत रहियै सही माले पर से भागि गेल रही तऽ ई नहि हेतौ हाँ, घर लेकिन गांव समाज के मुंह देख के हम चुप भऽ गेलियै अथी मामा के आ फूफा के आ मौसा सबके मुंह देख के हम शांत भऽ गेलियै जे बेइज्जती भऽ जेतै तें दुआरे तऽ तोरा से बियाह करती क्यों तोरा से आइ दिन से नहि तपो देब हे हे ने करू। दियोर छै हमर कोनो दियोर छै पड़ोसिया तैला नहि की? अयबे करते हमरा लग पूछ लियौ पहिले ए तऽ और पीटो अहाँ गलत सोचै छी। अहें के पीटो ओकरा छोड़ के अहें के सुनियो अपन बहू के बात सुनियो बहू के कहाँ की हमरा ई की हमर पीटतै? को गई ओकरा से तू कला मुंह लगाबै छी लगेबे ना हमरा कहना पीटत अहाँके घर वाली पीटत कहना हमरा तऽ अहाँ नहि जीतबै एक राति गो बंठी मौगी से अहाँ नहि जीतबै हम नहि चाहै छी नमटिंगा से मुंह लगाव नहि चाहै छी हम नहि तऽ खिचाइ हमरा से खिचाइ मुँह देबै लगे, हमरा से तब की देखाउ ने यौ देखाउ ने देखाउ। बेसी बाजू ने देखाउ। खिचाइ अहों ने जादे बाजू कन्या गए नून पढ़ा के दऽ देली पागल तागल भऽ गेलै क्या अहाँ पागल भऽ गेली खसै गेल छी खसै गेल छी अहाँ खसै गेल छियै। बुटिया के भुटिया कहीं कहीं तन भुटिया के चला की, तो अहाँ के कब छोड़े दै छी? दियौ छोड़े दू दिमाग खराब है एकर छेड़ कनी दे रहि छेड़ गेल तऽ कथी भऽ गेलै दियोर है हमर आँय दियोर छै कोनो भैंसो रखे वाला नहीं एतै दियोर छै तऽ एना रहै छै तऽ केना रहै छै कथी करै छलियै घरवाली जेते रहतै कोई देखी, मियाँ देखी। गई मियाँ घर वाली जगह छी हम भतिजा तब भी की? हेरे छलै कि कथी कर छलै तऽ ओ केना हेरे छै घरेवाली के नहि हेरे छै किया भऽ जाय के नहि ना। हेरे अगर एहने रहल ना अहाँ के चाल छी छा हाँ। तऽ कहियो छोड़ देत घर वाला छोड़ देत कहियो बुझलियै कि छोड़ ना? देता तऽ की ना बिता देबै छोड़ कथी देतै बिता देबै कथी कर सकबै अहाँ आँय? कथी करबै? एक केस प्रदान बिता के करबी? छी नहि छोड़ थाना देतै। पुलिस से उतारबी और की सरा जय देबौ घर- इएह मे तोरा जे घर तोरा घर में रहे हूँ नहीं देबो जे सोच ले सएह कऽ के देख लिअ तऽ ताकत छौ तऽ हाइट नहीं निखा मुंह कान नहीं निखा कम से कम व्यवहार तऽ नीक राखू ताकि लोग हमरा मानत, सब चीज हाँ। नीक छै अहाँ से नीक छै दुर्गा- इएह तऽ हम नहि दोसर के पटियेने रहै छियै हैं गई मियाँ गए हगा। आब हँसी छूटै छै आबऽ दियौ हमरा भैंसुर के तऽ हँसू तब नहि- बतबै छी हँसू नहि तऽ कानू अहीं जकाँ कानू खले अपन किस्मत हँसे। काने के हके तऽ अहाँ के बुझली कि ने हमरा काने के रहतै हमरा बोले से जाय आबऽ दियौ हमरा ए भैंसुर बौआ के, आबऽ लऽ दियौ। के जाउ अपना बहू के भैंसुर के आबऽ कान दियौ। आबऽ दियौ कथी चल करतै गे जो तू भाग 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 जा ई मुरखुंडी मोगी केहन है के मोन तो हेतरा बेटा दाबि दू मोन तो अल्लाह के मोन तो देखी जे से छियो तोहर गई देखी देखी जे तोहर से मारि छियो देबौ तोरा से के ना मारे का हाँ। से छियो तोरा जहर खिया के मारि देबू तोरा जहर खिया मियाँ गई है तो तोर दोसर लाशरम साथे नहीं है ना की बाज जाय तो लाशरम नहीं है पिलुआ फरतो से के मारे छी पिलुआ फरतो हमरा फरतो तोरा फरतो पति परमेश्वर होय पति पर तू हम नहि मारै छियै हैं देखियौ। एते जबर ये भऽ गेली साहब। से से बढ़िया भऽ गेली ल जाओ ल जाओ एकरा ल जाओ जाओ पागल भऽ गेल अहाँके मोगी नहीं आब हम एकरा रखबे नहीं करबे हम ई घर से निकल जाइ छै तू ही रह भुटिया जे तू करू घर में। से करू। तू ही रह भुटिया लऽ घर में। जाओ एले सब। घर जा तू कहाँ लऽ के जाइ छै इहो न कहू मौगी भेल का देखो त आँय एक रति बैठ के रहल तऽ गलते सोचऽ लगलै एक तऽ अपना ठीक नहीं है कम से कम व्यवहार तऽ ठीक राखो आँय देखो तऽ दर्शक बंधु एना करबाक चाहिए बैठ रहली एक जगह हँसि बाजि तऽ की भऽ गेलै गलते छै एकर मतलब नहि हँसला बजलासँ कोइ गलत नहि भऽ जाइ है ई मौगी गलत सोचलखिन हँ जेना तेना अहाँ सब कहियो नहि करब ककरोसँ बातचीत करै है घरवला हँसे बजै है तऽ ई नहि कि गलते सोचलू कते रङ्गके रिश्ता होइ है जेनाकि हमसब देवर भऽ जाइ छलियै हन तऽ ई नहि कि गलते छियै।